ए भौजी कहियो न जल्दी निकले। देर हम कथी कहिए, घुसी आयल घर में त कहियो ना हला करियो ना। दिलवाई लो रहा दियो अपने ओना गाड़ी पहिले छूटत कोन तब छियै? भेजते। ये रूपचंद ना ये। हाँ भौजी। ए निकला ना मार दे घर से। देखो कानो खींचू, अहाँ इस घर में से कनबै तऽ हमरा बाहर में काम करे में नीक लगतै? निकाल निकाल बाबू निकाल। हैं हम जायब आ 6 महीना के छुट्टी लगा हम तुरंते चलि आयब। अहाँ जे चलि जेबै तऽ हम केकरा जरे हँसबै, केकरा जरे बजबै? हमरा एको रत्ती नीक नहि लगतै। आ नहीं जे कमाइब त कहाँ से खियाइब, करब याद तोहे हरदम। है टेंशन नहीं कर, हम कहली ना फोन करते रहब, अहाँ से बातचीत करते रहब, भौजी संग हिल मिल कर। भैया अब चलो ना हो। चुप ना आ देना कानब तऽ हमरा केना नीक लागत बस गाड़ी प्लेन में। चुप चल। एकरा संगे जेना केकरो बहुए नहीं ये बस छोटत रूपचंद। ओ हमरा बड काम है भैया हो, हम चल जियो काम क के अइबो। कैला ते धर पर आयल चल जो देखनी कते कोनी है। कैला ओते कोनी छा, केकर घर वाला बाहर नहीं जाए कमाए लागी नप धाने। अच्छा ये अहाँ कनि नीक बात कहियौ ने, तो भरोस दियौ ने। अहाँ पुरान धुरान छी, अहाँ बुझने छी रकम नया धया कनिया पकड़ के मुँह। ओते यहू कहि सकै छी ने बाहर जाइ छी, ओते कैला कोनी छै, फेर तऽ अइबे करबै 4-5 महीना में। समझेलियै बड़ समझे। भी कहै छी चुपू है कन्या नहीं काना ना, हम सब ये छिटे छी नहीं। रूपचंदमा जाइ है, कोनो जरूरी पड़ता तऽ हमरा खोजिहा। आ रूपचंद भैया जाइ है ने, हमरा से कोनो काम लगते तऽ कह देबी की? हाँ हाँ भाई, कनि हमरा कह नहीं काना। नहीं। आ चल। नहीं कानू नहीं कानू। ले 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 ला। चलू ये रूपचंदमा चलू। हमहूँ जेबै बिया बस स्टैंड तक। है कन्या बहुरिया नहीं जाइ है बस स्टैंड तक। जाय दी भौजी, बस बस घूम जेते हम चढ़ जाब। जाओ लऽ जइयौ, जतऽ जाइ छी ततऽ संगे संगे लऽ जइयौ, कैला छोड़ि कऽ जइबै? ये भौजी कहाँ कहली अपना जरे लऽ जेबै, मात्र स्टैंड पर जेते आ ओहिसँ घूमि जेते। अहाँके भैया जे गेल तऽ देखलियै हमरा जाइत, हम तऽ गेटो तकली नहि गेलियै। घर वाली जे घर वाला के छोड़ जाइ ने तऽ जतरा बिगड़ जाइ है। अहाँ केला ओकरा कहै छी जाय लागी बस स्टैंड तकली? ये सब के बहु कनिया कटा अहीं के बहु नहीं। हे भाभी राखि लिअ। हमरा बुझाय भैया के जतरा त छोड़ नहीं दियौ, बैग धो हमर त बिगड़े जाइत। ला भैया भाई। तू चल जिहा, गोर लगे छौ। जाब, जाब। हे हमरा बड काम। कते देर से रुकै नहि छी हमरा सबके। चलू रह, घर में आबै छी हम सब पुगा के रूपचंद के। नीक से रह। चलू ना, कते नेप ढाइ छै हम मौगी जी का। नीके से रह। नहीं जाओ ये अर्जुन, बैग धर दियो, जाओ बोलो जाओ, छोड़ दियो, चलो अपने से ना जल्दी हटी देखी ना, चलो अपने से। ये ये कैला ओना बजै छी, अहीं जाब कमाय, अहीं दुनू जाब कमाय। अहाँ नहीं जाता हमहूँ चलि जायब ने, कथी होई में से? जेना हमरा सबके घर वाला हमरा सबसे दूर गेले नहीं, नटंकी बात है दुनू प्राणी एक नंबर के। चलो धिया पुता आदमी नीक से रखबै। आइए कते दिन से अहाँ छली, अहाँ के सामने में हम ओकरा एकोटा बात कहली कुछो? आ परोछे में पूछ लेबै अपना बहू से। नहीं नहीं भौजी। अपना बहिन जकाँ ख्याल रखै छी। हाँ भौजी, मिलजुल कर रहब दुनू कोई, बहिन बहिन मिल कर रहब। हाँ, चल लेट भऽ जाता। आ पैसा कौड़ी तऽ हम टाइम पर पठेबे पठेबे करब। करब। चलू बस स्टैंड पहिले। कते दिन भऽ गेलै भूला माय के पैसा देला, अखनी तक देलकै या नहि देलकै? बियाह तऽ बियाह जा। रूपचंद बौआ, ये काकी, रूपचंद जाए बाहर कमाइ ला, कनि नीक से आशीर्वाद दऽ दी। ए कमाइ जाइ छी? हाँ। खुश रहो, खुश रहो, बढ़िया से कमाइ के आबि। काकी कहलिए कथी? हाँ। नया धया हमर कनिया है, कनि देख रेख करब। ये बौआ, अहाँ चिंता कैले करै छी? अहाँके घरमे तऽ भौजाइ हेबे करे ने, ओ तऽ रेख देख करबे करत। आ रहि गेलै हमरा सबके बात तऽ हमहूँ सब जियै की, हमहूँ सब रेख देख करबै की। अखनी धिया पुता है ने बड कानी छै। देखियौ बियाह कऽ लेलकै कहाँ दुन धिया पुता तो एक सब तऽ बात रही यारो कि ने। ओ भैया, कसम से कहै छियौ, हमर माय के बड डर लगैत होते, कहैत होते ओहो मद्रास भागि गेलै। भाई तीन के 10 मिनट लिए काकी, हम जाइ छी, लेट भऽ गेल। चलू, निके निके जाउ। हे, करे ले जाइ छै। हमरा कनिया कनि हाँ हाँ, हेतै भने कमाइ लए चलि गेलै। कते दिन बड़के भैया के आस पर रहतियै। कन्या, हे छोटके। हाँ दीदी। ये निया वाला तऽ घरे में से दीदी करै छा। हाँ, बोलू ने। बर्तन भरा मज लेल ह? हाँ दीदी, मजि देली भरा बर्तन आ बाहरो सोहारो लेली, सब काम कऽ देलियै। ए, सब काम कऽ लेला आ चाय बना के हमरा के देती? तोहर बाप? दीदी, हम तऽ चाय बना देने छी, अहाँके पेड़ा तकै छलियै, एना केला बजै छी? हम ही केना बजै छी? चाय बना देने छी तऽ मुहूर्त के इंतजार करै छी से कखनी एती मुहूर्त तऽ तब देबै पियाला कि लऽ के आबी? अहाँ नहि छलियै अंगना मे तऽ। हाँ, तऽ नहि छलियै तऽ आब छियै कि कि आब नहि छियै घर में? थरुआ हल्ला बना चाय। चल बाबा, हमर भवल धिया पुता ई तऽ केहन केहन के बेच लेती, तेहन है कि केहन के बेटी क्या न गेलियै। चाय बना के धैने है, सेरा गेल होते, कनी गरमा दीह, ठंडे चाय नहीं लाबि के धऽ दीह गाड़ी में। करू। केना छै कनिया? नीक छी काकी, बैठू ना। है कनिया, काकी अइले, चाय लऽ लीहा दूगो। ए, चाय बने है? चाय बनबै है। ए, बनबै दे। गेलै, लाओ ना, दियौ एकटा। बाप रे, गर्मी है। हँ, हम अखन तऽ अइलियै ने तऽ ठंडा गेल, तऽ कहलियै गरम कऽ दिअ। ठंडा है। कथी ठरुआइल छ दामा घरमे? बैठ बैठ दह ने तऽ। कोनो काम काजमे मन नहि लगै, कोनो काम काजमे नहि। चाय पियू ने। नहि काम काज करै छ? चाय के बनेने है ना? चिन्नी बहुते नहि बुझल है। चिन्नी? हँ, केना ने केना जेना महकै। भाइ, चाय तऽ बड्ड नीमन है। भाइ, दीदी, केहन बात बजै छी? चिन्नी जहरे चिन्नी ही क्या। देखियौ ने, घरो अहाँ कहाँ जेना बहारि लेने। देखियौ तऽ तरकारी उरकारी कटने छी, जल ओहने ढाइ ले, बर्तन देखियौ कल ओहने पड़ल है, कान जमे काम कऽ लेलकै, ऐठे गुठे बर्तन धो कऽ धऽ दियौ। एके गो तऽ थरिया पड़ल छौ, कहाँ से बेसी बर्तन? तऽ ओना ऐठे गुठे रखते घरमे यानी आब तऽ घरो द्वार के सफे बुझाइ। ये काकी, अहूँ बड़ मन बढ़बऽ वाला बात सब बजै छी। मन बढ़बै वाला बात कहाँ करै छी? नीके बात कहै छी। एहने के काम करी घर के आ एहने चाय बनी है। चाय तऽ कते सुंदर बनेना है छोटकी कनिया, कैले डांटे छ? ये काकी, एहन चाय के नीक कहता? ओ तऽ गलत तारीफ करै छै बिना मतलब के, मन चढ़बै छै नहीं का कनिया के। दीदी, नहि नीक चाय तऽ लाउ ने, हम फेर से बना दै छी, के कैला बजै छी? हाँ, आब खाना खाय के बेर तक हम चाय पियत रहू। तोर बाप चार बेर चाय पियू ना तऽ हम पांच बेर पीबै की? कैले जाइ छै? बाप ये को करनी ते हम करे कि यहाँ को चाय बनलै या घर अंगना के ना घिना के धऽ देने है। अकेले हमरा छल दिया ना छल, हमर घर अंगना चमचम करैत रहै छै। देखियौ तऽ काकी, सब चीज कऽ लेने छियै, तैयो केना दीदी बजै है के? ये हम ही बजै छियै कथी? उ अथी है घर के प्रधानमंत्री, फैसला कर देता। नहि नहि, हम केना फैसला कर देबो कनिया? जाओ अहाँ हमरा अंगना से। ओना छोटकी कनिया नहि छलै तऽ एहिसँ बेसिए घिनायल रहै छल तऽ। चार गो लोग के लाइफ में पूछा दो, जाओ हमरा अंगना से यहाँ। चारि गोरा थूक फेकतौ सही। फेकते कि नहीं हमरा के फेकते? अहाँ उठ के जाओ हमरा घरे से। आय, हमरा मना कैले कर छ? झगड़ा लगवा के दुनू दियादनी में जान करती तेहने ना पड़ते। आती लगल छ? अहाँ के आती उठल आ निको काम के खराब काम के निक कहै छी। अपना बियाह कर के एल तऽ या नहि छल कोइ कुछो कहे वाला, तै खाती आ दोसर के हक अखनी न हमरा बहुते कोई कहा वाला। जा, उठो ना, करा निर्लज जगह बैठले छी। हे, हमरा से झगड़ा नहि कर, बुझल? थूक फेकल नहि एब। नहीं, आब हम तऽ उहे चाहै छी। जाउ, निकलू ना हमरा घर से। जेना केहन सुथर ई की? चाइले व्यवहार तोहर खराब। बड़ खराब है। कथी बुझै छी तो अपना आपके? बस सफाई दै छली ओकरा, उहे घर के गार्जियन आय साइने हो। अखनी बेसी हमरा बजाने से कह देली, लगे गुरु चाय चाय बनेने है कि कथी कहने क्या लगे। उठ ना, बैठल के बैठले रह जाइ। जाओ, कोई एते टोला के कि खेरहा सुनबऽ लगी खेरहा जरा एकरा जगह। हम सब पुतौहिया नहीं, हम सब कहीं धनी नहीं छी। अथे करू नहीं करू, हम ई सौ दिन बेटी हमरा फुटली आँख नहीं सोहाइया। तू रुक खाली अथे बेटा। हेलो, हाँ, कथी भेल? दीदी बजे है। देखू, दीदी जेठ है तऽ ओ कनि नीक बेजाला बजबे करतै, बुझलियै? ओकरा बातके बेसी टेंशन नहि करू। हाँ, अखनी ओकरा छोड़ि दियौ, कुछो नहि कहू। अखनी भाभीके होतै पीत लहरल। हाँ, देखने छलियै, हमहूँ घरे रहै छली तऽ हमरो पर कखन तो काल केना खिसियाइ छलै। हाँ हाँ, मिल, हाँ, मिल मिल कर रहू, मिल कर, हाँ, मिल कर रहबै तऽ टोलो पड़ोसके लोक कथी कहतै? रूपचना विदेशो गेलै तऽ दुनू, हाँ, मिल कर रहै। हाँ, लू, नहि करबै टेंशन ने, साचो। अच्छा अच्छा। हमर प्यारी घरवाली नहीं करब झगड़ा लड़ाई की लो अखनी हम ड्यूटी में जाइ छी हेतै नहीं ककरा समझा दिया पर तो खाली कामे पर ध्यान देबै तो घर में लोहा लड़ाई उठा देते ई सब। ये सौंसे जिला खोजने फिरी छी अहाँ। कैला? ये बौआ, लोग के काम रही तबे ना लोग केकरो खोजी है, काम है। हाँ तऽ कोन काम है, जल्दी जल्दी कहू, हम अपने काम करै छी, देखे नहीं छियै? नहीं बौआ, ओना कैला बजै छी, अंगनो घर नहीं अबै छी घूम फिर कैला। अरे बा, केकरो काम रही तब ने केकरो घरे कोई जाय है। सेहो बात है। हमरा कामे नहीं होता, हम कैला आउ? कामे के बात करै आयल छी। कोन काम कहू न? एहन काम हाँ जेमे अहूँ के फायदा हमरो फायदा, लेकिन वाह वाह में अहीं रहब। फायदा? हाँ। आ त कहू जल्दी कहू, हम फायदा वाला काम कहियो नहीं छोड़लियै। देखियौ कोई है तऽ नहि कान में कहै छी। आइ में कहू। बुझलियै? हाँ। ई काम ई बात। हमर करू आ तब अहाँके हम देखियौ कते फायदा दिअबै छी। आइ ये भौजी। कथी? एना कैला? कोनो रीजने होती नहीं, अहाँ अपन काम बखूबी निभाओ। हाँ तो ओते देबे नहीं। हाँ। हाँ तो एक Promise। पैसा कम नहीं आने, एक पैसा हम ज्यादा ले। हाँ। होते। तो आई साँझे से। होते हम आबै छी। ठीक है, हम जाय चाहे। हम आ कथी हमरा पैसा बुड़बावे के जे हम आउट कऽ दू। हाँ, सही बात, पैसा, अहाँ पैसा दिअ वाला छी, हम आउट कऽ देब तऽ। नहीं, नहीं, बात करू तब। होते हम आबै छी होते। साँझ में। अब देखबै छी, सोचू, देखबै हम खेला। हाय हाय कऽ लै छी, बड़ी फायदा वाला काम कहल किया, शॉर्टकट में एते ढवा कत होते, हम तऽ ई छोड़ि दै छी, पहिने ओनरे जेबै प्यारी। कतऽ चलि गेलै दीदी? एको रत्ती नीक नहि लगै घरे, अकेले छी। कहलकै यऽ निमनेसँ रहऽ लागी तऽ दीदी ओते बाजलकै तऽ कथी भऽ गेलै के जेठ है, बाजऽके हक है ओकर। बाजि देलकै, हम बुरा नहि मानै छियै दीदी, बाजि देलकै। कथी भन भनाइ छह? आँय, हम जाइ छी बाजार, जा घरमे झोरा एकटा दऽ दे हमरा। बाजार जाइ छी दीदी? ठीके है, दै छी झोरा हम आनि कऽ। लाबा जल्दी, 4 घंटा झोरे में नहीं लगा दिहा। एकटा झोरो लाबऽ में एकरा कैसा लगतै क्या नहीं गेली, देह में जेना अन्न लगै नहीं है। लाबा ना जल्दी, तैक तैक कऽ चलैत रहै, ब्रेक लगैत रहै हो देह में। हम अबै छी तरकारी तीमन लेने, घरे में रही है, आ केकरो अंगना घर में नहीं टपऽ दिहो से कहि देलियो, नहीं तऽ नीक नहीं होतो, बुझला? बकार नहीं हम मुँह में से बजबा। हाँ हूँ। जाउ ने दीदी, नहीं केओ एतै अंगना में, भले गेट लगा लै छी। हे, गेट तेट लगबे के कोनो जरूरी नहीं है, कोई घुस नहीं जेतै घर में, अपना रूम में रही है, गेट खुले रहती, आ कोई आबो के नहीं चाही। ताले दीदी गेलियै, ताले अबै, ताले सब काम हम ओरिया लै छी, कथी करू बैठल। भौजी छियै? भौजी जा इहो नहीं घर में। भौजी के है? ए, हम छी अर्जुन। ए चिन्हली। बैठ। फोन तोन करी है कि नहीं भैया? ये भैया तऽ फोन करी आ तोरा दीदी कहलकै नहीं आबऽ देला केकरो, अहाँ कैला एलियै यऽ, जाउ बहरा। कोन दीदी? हमर दियादनी कहने छलै नहीं आबऽ लागी केकरो, बजती हमरा पर। केकरो कहलक नहीं, हमरा दिया थोड़ी कहलक, हम तऽ देवर होब नहीं। नहीं बौआ, हमरा झगड़ा करत, अहाँ चलि जाउ। हे मौगी में हर दिया कहने होत, कैला तो सब झगड़ा लगा देत रही नहीं, एने के बातो नहीं ओने के बाते नहीं, तो हम छी हमरा दिया नहीं कुछो कहत। छोड़ू बात सब, भैया के बेसी याद अबे। हाँ अहाँ केहन बात बजै छी, अपना घरवाला के केकरा नहीं याद अबे ही के? नहीं तो कहलिए हमहूँ सब छी, हमरो सबके देख के मन भुला सकै छी की। यहाँ बड़ लबड़ा बुझाइ छै, अहाँ हमर घरवाला छी से अहाँ जरा हँसुआ बाजू। हाँ अच्छा ठीक है छोड़ू, अहाँ हमरा से मजाक नहीं करू, अहाँ के बहिन हबा उहे करते। हाँ तो बहिन है तऽ बहिन जरे बहिन के बारे में पूछै छी कथी बियाह करबी बहिन से? आ करा देबी तऽ करबी की? ए एहने करे के बाद रे हमर बहिन बियाह करती। अरे बा, कॉलर देख के बियाह करी है। एगो बात कहू बौआ, हाँ, आइ कहू काल्हि ना। आइ काल्हि कलरे देख कऽ बियाह करी ही, बुझलियै? नहीं नहीं था चली भने कह देलियै तऽ गोर भऽ जबी की? तऽ पहिने गोर हो के आउ ग तब बियाह करब बहिन जरे बुझलियै बौआ? लखिन देखी तऽ केना करी बाबी थपरो मारै छी तऽ अहाँके गुदगुदिये लगै हँ हमरा लागि गेल ग बड़ी कैस के होते होते हम काल्हि आबि काल्हि भौजी काफी हबे नहि ई काफी है नहीं बहुत काफी है अहाँ एतबे कैली ने हम के ओते बना दे बुझलियै नहि किनको कमी है तऽ कहू फेर जाइ छी बचेते एतबे में देखियौ ने हम नाच नचा कऽ धऽ देबै घर में सबके जाओ ना अबै छी कनी देर में फिक्स है ना फिक्स देब अहाँके ढोआ जाओ होते बाबी बाय जाओ धन्यवाद हम बुझै छलियै अर्जुन में हमर ई काम कैये देती आब ने हाथ लगलै गए गए उर्री खानदान के उर्री के बेटी निकलता घर से निकल पहिले कथी भेल ग दीदी एलिया का कथी बुझै छी हमर घर धर्मशाला है जकरा मन तकरा घुसा लेबी बड़ लोल निकलि गेलै वा बड़ दाचिया छलेगा भेल ग कथी ए कथी भेल गा हमरा उनटे कहै छै ई देखता ई क्या हौ साई हो अर्जुनवा से ओते दाँत चियार चियार के हंस के बतिया छले ये नहीं में कथी करै छले ए दीदी एना नहीं बाजू आयल छली अहीं के खोजऽ लागी तऽ कनी बैठ रहली ओकरा जरे। कैला तोरा कथी कह के गेल छौ? घर में केकरो घुसा नहीं दिहे हमरा खोजले तू गेट पर से कह दी थी ना नहीं दीदी घरे कहलियै तऽ बैठ रहलै यऽ अच्छा कहीं ना साई चल गेल तब दोसर छड़ा मरवा पर मन चल गेल कहीं ना खोल का तोरा कोनो बुझल छी केहन खानदान के छै आय आ सिखबै छै हमरा हे दीदी एहन बात नहीं बाजू आ हमरा खानदान पर नहीं जाओ आगे उड़ली ढरी खानदान के तू बड़ नीक खानदान से छै आय हमरा लगे से जवान चल गेल चल निकल हमरा घर से। निकल यहाँ यहाँ के हमरा घर में जगह नहीं है कहीं कभी घर से निकल लिया फिर से घुसा ले लगा अर्जुन माँ के घर में बुझे हम कुछ नहीं बुझे हे दीदी एना नहीं करू न नहीं एती आइ दिन से बुझली हम बाजि देली हमरा से गलती भऽ आइ कैला नहीं हमरा निकालू न घर से हम कतौ ये जेबै तू 10 गो छड़ा मर्दवा के घर में घुसा ले हाँ हाँ के कर तो घर से नहीं निकालिए तू अपने एली हम नहीं अनलियै ओकरा हाँ हाँ के सब दिन के व्यक्ति सिखबै छै हमरा हम नहीं बचलिए जब तू नहीं बचल तब अर्जुन अपने मन चले ले आय अर्जुन आते दिन से नहीं है टोला में कहीं अभी हमरा सब ला चल निकल निकल तोरा गेट से धक्का मार के निकाल दो ना तब हम औकात खा सब चल या ये सब घर में आई है से कह दो सब दिन घर में नटंकी लगा के धो देने हम याब हमरा मन के शांति मिलल ई सब दिन जाबे छलै घर में ताबे हमर देवर हमरा बजेबो नहीं करै छला पहिले कहबो कर छल खाइ ले दुनो भौजी एकरा अयला पर कुछो नहीं गेला कई दिन भऽ गेल एको बेर जे हमरा फोन केने तऽ भौजी केना छियै नहि छी बहुए जरा भरि दिन भरि घुन घुन करैत रहै रुक हम ई वीडियो अखन तऽ रूपचंद मोला पठा दै छी तब बुझतै बहु ओकर होइ केहन चलि गेल चलि गेल ऑनलाइन भने देखते ना तऽ सौ दिन के फोन करके गाड़ि पर तक तपड़ी देतियै घर देख ले ये बौआ अहाँके बहु छल एक नंबर के बिगड़ल बुझलियै हम निकालि देली घर से अहाँ टेंशन नहि करू कमाउ खटाउ आ आबि नहि तऽ दोसर बियाह करा देब ओकरा से सुंदर है ओकरा से नीक के बुझलियै लो टेंशन नहि करब चलि गेल आइ काल्हिके केहन जमाना भऽ गेलै पहिला जमानामे अपन घरमे कोनो गलती करै कोइ तऽ झाँपि तोपि कऽ रखै लेकिन आब आब रहै छै अंडा तऽ बना दै छै बच्चा छोटका छोटका बातके बढ़ेने रहल बढ़ेने रहल गिजने रहल छिटने रहल गाममे की दुनिया है की दुनिया रुकचन बौआ अरे, अरे चलि एलियै खुश रहो खुश रहो काकी केना नहीं चलि आउ जकरा लग कमाइ गेल छली ओ हमर नहीं रहि गेल केकरा लग कमाउ आब हम आइए जकरा लग कमाइ लए गेलियै से नहि रहलक कि रहऽ नहि देलक आँय कैलान सुहात वाला बात बजै छियै काकी। जे जे भौजाइ कहिए सब दिन विश्वास केने जाइ छियै जाय के बात नहीं कर छाड़ा मरदा तो नहीं बतियाई घर में लाइव का कोन छोरा मर्दवा दिए कहै छियै अर्जुन अर्जुन माँ ओकरे से हमर बहु फंस गेल आइए जब अर्जुन माँ ओकरा फंसा लेलकै तऽ अर्जुन माँ के घर में ओ रहितियै ने केना रह देते ओकरा घर ने हमर बोझाई भगा देलकै सीधे भगा देलकै ओकरा हाँ तऽ अहाँके भौजाइ कोनो कम यऽ नगर नटीन तऽ हेबे करऽ आँय हम अंगना घर जाइ छली तऽ हमरा से झगड़ा कऽ लेलक जे नहि जाय सप्तरी वाली काकी तऽ हम नहि जाय लगली अखनी उठनर दादा के अहाँके बहू के आ तब भगा देलक घर से तऽ बड़ नीक लगैए भौजाइके बात सुनै छियै आ बहूके बात नहि सुनै छियै छनर देलकै हमरा बहू के तऽ उठान नहि देलक कोन काम नहि करै छल अहाँके घरवाली आ तब अथी बदनाम केने रहै छल के लगतै अर्जुनमा के लगतै अर्जुनमा देवर लगतै ने दियो एक रति हंसे बजै छलै आइ ओकर बहिन दिया पूछै छलै से बात सब कहलक बजल है तऽ 17 रंग के चढ़ा देने हब अहाँ सही बात कहै छियै सब पहली बात एहन कोनो बात नहि हम अर्जुनमा से बात केलियै बुझलियै कि नहि ए, हमर भौजी उठ वएह वएह अर्जुना खड़ा करियौ ने वएह रे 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 एना याद एना याद दियौ तऽ आ पुछियौ ए सर गेल मार छै तोरा हमरा घरवाली से कोन चक्कर कोन चक्कर हो? बोल तऽ ये छोड़ो के पूछ सकै छ ने बोल बोल कथी चक्कर हमरा घरवाली से हमरा- कैला हमरा घरवाली से तू बात करा गेले हो हमरा कैला रह तोर घर बारी जोरे चक्कर आ चक्री त कैला कैला गेले हमरा घरवाली सटिया कैला गेले हमरा घरवाली ले बात कर आइ हो भाभी तऽ कथी दू शब्द बतियाइयो नहीं सकै छियै त दौड़ दौड़ तू हमरा घर जेबही हम विदेश खातिर चली त तू दौड़ दौड़ हमरा घरे जाइ छले कहाने तीन चार दिन तक गेलियो है आ उहो अपना मन से गेलियो है से बजी छ त केकरा मन से केकरा मन से तू गेले कोई कहलकै तब ना गेलियो है के कहलकै के कहलकै के कहलकै तोरा गेला? ना रहबे न करती कैला के हम कहलिया हम कहलिया कैला कहियो से देखियो देखियो सार के आइए देखियो टोल समाज के चलबा है जे बजै छै दिमाग हबा कि नहीं हबा आँय कहियो ना के कहलक जाय लोकर घर नहीं कहबो नहीं कहबै मतार के जाओ कहिला चीर देत मतार तेहन नटीन हबा सार के हम ठोठरी दाब देबै ठोठरी दाब देबै हम देखी चिकने सीधे धमकी दै है तऽ देत नहीं गलती कर छै देत नहीं धमकी नहीं दै छौ भाई तू हमरा सही सही बात कर हमरा घरवाली से तोरा कथी के चक्कर कहिया से चक्कर हूँ कहिया से तोरा से बातचीत करे छै तोरा पसंद हो तो हमरा कह हाँ आब एना बजला है तऽ हम कहि दै छियो कि हमरो कैला तऽ दर्द होई हो तोहर मुँह देख के तोहर घर वाली जोरे हमरा चक्कर नहीं है हमरा 10,000 रुपया से चक्कर छलै उधवा हमरा लवली भौजी दऽ देलकै हाँ। हमर काम भऽ गेलै आब हमरा जाय दऽ ए तऽ जो, अहाँ जो, पैसा खातिर एना केलियै ना देखियो काकी हम नहीं सोचलिए हमर भौजाई यहाँ निकलते दोसर के पैसा खिया कर हमरा घर वाली के बदनाम करे कहू त ओकर छिछे है ओहने यो बौआ ओकर छिछे देखो नहीं सकैया अहाँके बहू कते के बढ़िया हमरा काम लागल छल 70-80 हजार के महीना दै छल उहे तऽ ओकरा एकरा बदल हम ठुकरा के लियो एकरा हम छोड़बै नहीं नहीं एकरा लेने जेबै पहिले हम अपना घर वाली के पहिले लाबे जाइ छी कतऽ? तो ओकरा हम देखेबै कतऽ लाबे जाइ छै घरवाली के जाइ छी नहीं होते चलि गेल कतऽ गेल होते नहिरा नहि गेल यऽ वएह हमर घरमे यऽ बुझलियै हम नहि जाय देलियै हमरा लग कहल हमरा सब बात कहलकै हम कहलियै नहिराके लोकके थाह भऽ जेतै ओकरो आरके दुख लगतै ताहि खातिर नहि जाय देलियै यऽ घरे में है घरेमे चलू चलू आउ। कते गरम लगै है तो पानिओ पड़ि आबू बुआ आबू। कोन रूम हवा अहाँके काकी हमर ई रूम है ए, जा कनिया जा आउ। जा ये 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 बेसी होशियार बनै छै के कहलक ओकरा लग आबे लागी ये चुप भऽ जाओ वहाँ नहीं तो जिबिया खींच लेब हम हमर बहू हुई हम ले लियो ओकरा केहन भऽ गेलियै रूपचनमा हम नहि सोचने छली सिहन बिगड़ल मौगी के लग अहाँ एते उताम हो चुप उ नहीं बिगड़ल अहाँ छी 10 लबरी की एक लबरी ये हम केहन के छी 10 लबरी के एक लबरी ये मर्दाबा घुस बिहा कर बौआ का हम लबरी भेली भौजी चुपू कह देली मर्दाबा चुपू आ रुपचन मा मर्दाबा तऽ ओहिने नहि चलि आयल छलै घर में 10,000 देने छलै तऽ नहि आयल छलै मर्दाबा बाव के कमाए छल 10,000 केकरा हम 10,000 देने छली और जुना बाव होताओ आ बेसी बात नहीं सकत कर देली लोल घिच लेब देखू भौजी अहाँ से हम बड़ प्यार से बात करै छली अगर अहाँ के एहन नीति रहत ना तऽ अहाँ अपना घरवाला के फोन कर कहि दियौ कि रूपचनमा भिन्न होते जोर में नहीं रह वाला या देखी अहाँ दाजनी अतबे के बात लगी भीम भऽ जेबै या हाँ भिन्न हो जेबै कते अहाँ हमरा नहीं देखऽ चाहै छी हमरा बहू के नहीं देखऽ चाहै छी केला हम रह अहाँके बहू के हम बड़ देखऽ चाहै छी अहाँके बहू हमरा नहीं देखऽ चाहै हाँ हाँ केना देखियौ नहि देखऽ काकी चाहै आइ गाय सनक है तक से नहि देखऽ चाहै है कि तू नहि देखऽ चाहै छ ये लोग चाहे लोग के घर के ना बसे अहाँ कैला भिन भिन करब लागल छी अहाँ करबै पर लागल छी हम नहि बुझला कि नहि ये तू रुक जा। करबै छा हमर बात सुनू कथी? एकर बात छोड़ू हाँ। भिन भिन के बात छोड़ दियौ बहू के कहियो हट डेट के राखू नीक से रहत हम कुछ नहीं होना जरूरी रे हमर बहू जेना रहते तेहने रखबी हम ये तू हट के डेट कर रह ये दीदी हम कुछो नहीं कहने छलियै तैयो अहाँ हमरा पर इल्जाम लगा कऽ घरसँ निकाली हम कते बढ़िआँ सब चीज करै छलियै देखी त हाँ, बस देखी त फूल सन बजी हमर घर वाली एहन शिक्षा रहता ने तऽ ककरो से नहि मिलान रहता कहबे के लिए ओहि दिन आँय पहिले एना करै छ लाज बीज नहि तऽ निर्लज्ज सैये तोरा उदाम छौ नहीं नहीं एकटा बात कहू त अहाँ केली कैला कथी मिलल ई कह के हमर घर वाली के बदनामी क कथी मिलल अहाँ के कैला नहीं करू से बियाह जे नहीं भेल छै तऽ हरदम भौजी के कोचा पकड़ने भौजी ए भौजी आ जे से बियाह कऽ के लेली तऽ या सब ओकरे में लटकल तो के करै छै भाई ए ए तऽ देख लियो आब उ दियोर वाला उ अथी उमंग हमरा एकरा चाहबे करी हमरा बहू आयल त हम बहू जेना हंस बजू ने अहीं जे जाओ हंस बजू हंसू बजू ना अरे लाज नहीं होए जब बियाह कऽ लेलकै तऽ तोरा संग हंसता बजता तऽ ओकर बहू कथी सोचता दिमाग नहीं है बड़की। आ ते दिना छोट से बड़का कऽ देली हम तऽ हम नहीं सोचू झारखंड कथी तोरा संग साई जोका रहता एहन बात नहीं बाजू हम नहीं करे साई बन के रहऽ लागी हे बुझली? भौजी उहे चाहै छा। तऽ भऽ गेलै प्यार से रहब तऽ हमर घरवालियो अहाँके प्यार से राखत आ एना तेवर देखायब आ गुमान से बाजब तऽ हमहूँ सब गुमाने देखायब चलू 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 ठीक है जाओ ना हम केला केकरो बके कुछ कहू छिछा बिछा सुधार ले हम हमर अपने सुधरले कहबै है हमर बारम्बार सुधरले है जाओ अखनियो केलो थुथुर नहीं दबाइ बजबै बजबै की नहीं तन जे नहीं करे से कर क्या आब के करे हमरा घर में जब मैं सपना पर पानी फेर के धऽ देलक कि कर क्या कहीं का नहीं तन सब हमर सपना तोड़ के धऽ देलक कते कुछ छली सोचने लेकिन ई भंग कऽ के धैये देलक।